एका मोरी तुलसी काला साजल छौरी गे मालिनिया यारो डालेला ना। मालिनिया छौरी गोदी के बाला का बाजे आरो दिगले ना। मालिनिया छौरी गोदी के बाला का बागे आरो दिगले ना। पूरा बे दिशा से चलल मालिनिया छौरी पाछी में दिशा से नागे हारी गेले तौना। मालिनिया छौरी गोदी के बाला का बागे हारी गेले तौना। हे बौआ, हे बाबू, हे बालक, पाप की छै धर्म की जय। हे बौआ, की होय होय बच्चा के, की होय होय बालक के? बाबा कथी ला तू जी। हमरा तरलही है? ई हमर भौजी है। अच्छा। एकरा ना बाल बच्चा नहीं है, 9 साल भ गेलै शादी के। 9 साल भ गेलै शादी के? हाँ। एकोटा बाल बच्चा नहीं भेलै हो? नहीं। अच्छा। हे। एकर घर वाला कतऽ रहै हो? घर वाला तऽ अभी घरे पर है। घरे पर रहै हो? हाँ। ओ। बाल बच्चा नहीं है तऽ ई डॉक्टर है। ना, वो है? भौजी है ना। ये बाल बच्चा बिकाय है। ऐ, हम बहुत नाम सुनने छी अहाँके बाबा, जे अहाँके जे भी कारनी जाइए भूखल प्यासल, जे एतेक बाल बच्चा देलियै यऽ, बहुत आस लगा कऽ अयलहुँ यऽ अहाँके पास। हमर भौजीके बाल बच्चा दऽ दियौ गो नांगरो लुल्ला, किएकि बहुत परेशान है, दवाइ दारू एक तरफ आ भौजी हमर एक तरफ, कतहु बाल बच्चा दू नहि। छी सीधा साधी मांगबै कि नांगर लुल्ला के की करब हम? बाप रे हे बाप। बौआ, भौजी। हे बालक, हम थोड़ी ही धिया पुता दै छियै, ओ तऽ ऊपर वाला धिया पुता दै है। हम तऽ सिर्फ आशीर्वाद दै छियै, हम तऽ अपना तरफ से आशीर्वाद दै छियै जे धिया पुता भऽ जाय, बाजपन से मुक्त भऽ जाय। लोक जे गांव घर के समाज के ताना मारे है, हाँ। बाज बाज कहैत होते, ओहिसे ओ हमेशा हमेशा के लिए आजाद भऽ जाय। बहुत बाजिन बाजिन कहे, मुँह झाँपि कऽ हमेशा रोड पर निकले तऽ चले तऽ नैहरा में एकर ताना मारैत रहे, ससुराल में ताना मारैत रहे। देखियौ बाबा, सब बाजिन बाजिन कहैत रहे हमर भौजी के, मुँह ढाकि कऽ रास्ता पर निकले है। ठीके कहै बाबा, हम शरम से हम मुँह ढाकि कऽ चलै छी जे हमरा कोइ बाजिन नहि कहै, कोइ हमरा कुलक्षणी नहि कहै। हमरा इएह नौबत आ गेल जे मुँह ढाकि के हम रोड पर पास होइ छी, चलै छी। एतने ए बुआ, घबरो नहीं, तू सही जगह पर चलि एला। तू रन बन एते भटकला, तू फालतू के एनी ओनी तू गेला, तोरा तऽ पहिले हमरा पास आ जाय के चाही। बाबा। तोरा तुरंत संतान भऽ जैतौ। सुनियौ ने, देखै छियै राति बिरातिमे एलियै भौजीके लऽ कऽ, एकर दुःख नहि देखल जाय। हमर भैयाके ने हमर माय दोसर शादी करै है, बुझलियै? केहनो करिके एगो बाल बच्चा भऽ जाय। आ एकदम होतौ, एकदम होतौ। पहिले हमरा एकरा देखे दे, देखे दे बढ़िया से बिटोरि के, तकर बाद हम पता चलतौ जे की है नहीं है, केना है नहीं, किया नहीं भरल धिया पुता। आ के एना के नहीं सेहो देख सेहो लिहऽ। बता देबो। हाँ। आ आलू आना केला देवी सुथानी ना केला गे, सुथानी ना केला गे, घर घुसनी देवी सुता केला बसिया भात गे, घर घुसनी देवी सुता केला बसिया भात गे, घर घुसनी देवी। ओझा से देखेला तू ता जोगिन से देखेला गे, जोगिन से देखेला गे, घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा गे, घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा गे, घर घुसनी देवी। हे बौआ, हे बाबा, बालक, हमर भौजीके की हे बाबू। हे। हमर भौजीके की भऽ गेलै? हाय, तू तोरा भौजी के की होतौ? रोना बोले लोक बौआ छै, हमर ढेरी नहि देबै तऽ कभी भी माँ नहि बनि सकलौ। हे बौआ, हे बालक, हे तोहर घर के गोसाई छौ। दादी, अगर दादी एना किया करै? बाबा, बाबा हौ। हाँ बालक। बाबा भूत हौ। आइ भूत ना लगा हमर भौजी के कहियो। देख लह। हे, की चाहै छी तू? की चाहै छी जे निपुत्रे रहै, एकरा वंश में आके बढ़ै? पर की है नहीं है, केना गोसाई पूजाई है, केना फूल पात चढ़े नया कनिया मने की जाने गेलै। हमर पुतहु हमरा ढेरी नहीं देलकै तऽ पुतहु के हम नहीं होय देबै तऽ नहीं होय देबै, वंश नहीं पढ़े देबै तऽ नहीं है पढ़े तो देबै। ओकर सजा तोरा किया दऽ रहल छी, एकरा किया दऽ रहल छी ओकर सजा? वंश हमरा नहीं ढेरी देतै तऽ हम वंश नहीं पढ़े देबै। बाबाजी बाबाजी कनि ठीक कर दियौ ने देख दादी। हमर नाम है मंगला ओझा आ केहन केहन के हम कह देलियै सोझा, ताहि दुआरे जे है तू जहाँ रहै छ तहे चलि जो। आ ई बेचारी के जे है बीच में दखल अंदाजी नहीं करही। हमरा ढेरी मंगा दे, बाबा आइलू हमरा एक ढेरी टुकड़ा मंगा दे। भऽ गेल दू गो दू। हे ढेरी के तू बात करै छ, तू हमरा संग रभी, हमरा संग रभी तो रोज देबो फूल खाय ला देबो, प्रसाद देबो खाय ला, पान देबो, सुपारी देबो। झूठ बोलै छै। झूठ नहीं बोलै छी, जे झूठ बोला वो 80 कोस नरक में जाके गिरे। झूठ बोलै छै। हे हम सच बजै छी। हमर पुतहु इहे बात कहलकै, हमरा नहीं देलकै तऽ हम पुतहु के हम सताबै छियै। हे तोहर पुतहु कुछ एकरा बजबे पुत के आँख नहि देखा देबै। लेकिन हम जे कहबो जे सच कहबो, सच कहबो, लेकिन एकरा तू परेशान नहीं करबिही, एकरा माँ बने से तू रोकि नहीं सकै छी। बोल तू हमरा से सत बात कर, तू हमरा से सत बात कर। तू हमरा ढेरी देबही? हाँ देबो, तू जे कहबही से हम देबो, तू हमरा संग में रह, तू हमार चेली बन के रह। हाँ सब देबो। हाँ, बड़ रवि बड़। चल सत बात कर, बोल। 1 साथ 1 साथ 2 साथ 2 साथ 3 साथ 3 साथ जो हम नहीं मानी से 80 सौ 80 कोस नरक में जाके गिरी। गिरे। ठीक छौ? हाँ। ठीक है, छोड़ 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 एकरा छोड़। बाबा बाबाजी अहाँके बहुत नाम सुनलू या 20 कोस तक। ए शांत रह, भौजी के ठीक कर शांत रह। भौजी दाई हमरा की भऽ गेल छलैये? हे बौआ, हे बालक, हे तोरा घरे के लोक लोचा लगेने छौ, घरे के लोक तोरा फेरा लगेने छौ, ओकरे क्याल करमा छौ, तें तोरा धिया पुता नहीं होय दै छौ, बुझलीही? हे बौआ बाबा एहन कुछ करथिन ना। हे बालक, तोर साउसे डाइन छौ, तोर साउसे डाइन छौ। जहिया तू बियाह कऽ के एलही तोहर जे उ बियौती साड़ी छलौ ना, हाँ। ओकरे सूत काटि लेने हो, तें दुआरे तोरा संतान नहीं होय दै हो, तें दुआरे तोरा संतान होय दे नहीं होय दै हो। सास एक माय के रूप होय छै, अपना वंश के रक्षा करै छै। बाप रे। अहाँ के माय केहन छल? हे अहाँ सीधा हमरा हो, खुशी नहीं दे। सीधा हो, सीधा हो। भौजी, हाँ, हमरा की करबी, डाइन जोगिन जे होय ने ओकरा कोनो माया धर्म नहीं होय है, केकरो पर नहीं, नहीं स्या पर, नहीं बेटा पर, नहीं पोता पर, ओ सबके निबंश के नहीं भिड़े, सबके निबंश के नहीं फिरे है। तें तो नहीं देखै छी मरे है तऽ गुगिज के मरे छै। हम देखै छी ना? बाबाजी कुछो नहीं जानी बाबा, हम बहुत आस लेकर अहाँ एलहुँ। किया हमरा घर में झगड़ा लगबै छी? हमरा आर के एते बड़ बड़ भऽ गेलियै, हमर माय नहीं खा जतियै डाइन ए के। बालक तू की जाने गेलही? हम छियै ओझा, हम नहीं जानै छियै के डाइन है, के जोगिन है, के ओझा है, के की है, सब जानै छियै हम, सब जानै छियै। ओनाहिते हम एते दिन से पूरा दुनिया के जोति रहल छियै। भूत प्रेत चुड़ैल हाकनी डाकनी करम पिचासनी सबके हम पालैत रहै छियै। तऽ बाबाजी अगर हमर माय डाइन है तऽ कुछो करियौ ने हमर भौजी के ठीक एकदम ठीक भऽ जेतौ। एकरा तेहन अच्छा दऽ रहल छै कि देखी हे 9 महीना के बाद ई गोदी में लला के खेले बेटे होतो, बेटे वो एगो बेटा नहीं, दू दू गो बेटा होतो, दू दू गो बेटा होतो। ले एके बेर ले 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 ले, जय काली जय कानू कामाख्या वाली, तेरा बच्चा न जय खाली। ले ले ले, पकड़ पकड़, समय चला के पकड़, चला के पकड़। कोनो दिक्कत उक्कत तऽ नहि हेतै बौआ? है कोनो दिक्कत नहीं होतो, कोनो दिक्कत नहीं होतो। जो बाबा हमरा पेट में बौआ रहता तो ही रक्षा करथिन, किया कि अब हमरा सास पर एक रति विश्वास नहीं है। हम पूरा रक्षा करबो, जते हम तंत्र में शक्ति विद्या हो तो सब तोरा पर लगा देबो, लेकिन तू माँ बनबे करबीही। 9 साल से बाबा हम तरसै छियै जे हमरो कोख में एकटा बच्चा होते, हमरा गोदी में एकदम होतो, एकदम होतो, तू घबरो नहीं, एकदम होतो तोरा धिया पुता, घबरो नहीं। जो जो हमारे आशीर्वाद तोरा पर हो, जो हमेशा साथ में रहतो, जो जो कल्याण होतो। ठीक रह। जो चलू भौजी चलू। हे बौआ, हे बालक, आब हम भामर समेट रहल छी। बाबा हाँ एकर काज भऽ गेलै? भऽ गेलै एकर काज। आँय भऽ गेलै कि झूठ भेलै? हे एकर काज होतै, हम आइ तक झूठ नहीं केकरो झाड़ फूक केलियै हन। तऽ ओकरा जरे कहाँ कुछो गेलै? अरे सब जेतै, ओकरा संगे सब चलि गेलै, सब चलि गेलै। कहाँ केकरो देखलियै जाय? अहाँ की देखबै, अहाँ की देखबै, सबटा हम देख लेलियै। हम आब भामर समेट रहल छी। हे जय